पशुपतिनाथ यात्रा के जे दरमियान हमसब एलहुँ हेँ ओ 52 शक्तिपीठमे सँ एकटा शक्तिपीठ बहुत प्रसिद्ध छथिन माता गुजेश्वरीके। तऽ गुजेश्वरी शक्तिपीठ आयल छलहुँ हेँ। आओर ई जे अहाँ नदी देख रहल छियै ई बागमती नदी छै जे बहि रहल छथिन। आओर ई इएह नदीके ठीक जहन अहाँ ई सब पाछा जेबै, कनिके पाछा जेबै तऽ पशुपतिनाथ महादेवके मन्दिर छनि। आओर ऊपरमे गोरखनाथ के मन्दिर से छनि, गोरखनाथ महादेवे कहल जाइ छनि। आओर दोसर बात जे अहाँके जे छै से देख सकै छियै छोटका छोटका मठ तमाम सारा भेटत अहाँके। मन्दिरके एंट्रेंस इएह छै आओर हमसब इएह दने गेल छलहुँ हेँ। आओर बाँकी गाड़ी हमर सबके बाइक पाछा लागल है। हमसब बाइक से ही एलहुँ हेँ। लगभग 300 350 किलोमीटर हमर सबके बाइक के ट्रेवल भेलै और जबरदस्त ट्रिप रहल है। पहाड़ के एहन यात्रा तऽ केओ केओ करैया और एहन यात्रा के अनुभव जे हमसब केलहुँ हेँ वाकई केओ केओ करैत हेता। बड़ा सुन्दर लागै छै। देख सकै छियै इएह छथिन शक्तिपीठ गुजेश्वरी माता के इएह मंदिर के रास्ता जाइया और यह अहाँके बहि रहल छथि बागमती। तऽ जरूर अहाँ सब बनल रहू और देखैत रहू स्टैंड विथ मिथिला।